खुशी के खबर ई छै कि 2025 से पहिले रोमानिया सेंजेन नहि छलै, लेकिन 2025 में रोमानिया भी सेंजेन भऽ गेल छै। आब रोमानिया में जते भी आदमी छै बिना वीजा के 29 गो कंट्री में जा सके, ओकरा सबके वीजा नहीं चाही। Very very good. साथी सब ई है कि लोकल आदमी छै, अहाँके मन होतै कि रोमानिया से हम दोसर कंट्री में जाए तो ओहिके लागि हमरा की करऽ पड़तै, तऽ कुछ नहीं करके छै, बस ऐसे प्लेन के टिकट लिउ और अपना ड्रीम कंट्री में जाउ और वही बात है, वही काम करऽ के, वही पैसा कमाए के। तऽ अहाँके अपन आदमी ओहि देशमे छै तऽ अहाँ मजासँ रहि भी सकै छी, काम भी करि सकै छी। लेकिन अहाँके आदमी ओहि नहि रहतै तऽ कनि पैसा खर्च हेतै, कनि दिक्कत हेतै, लेकिन सब आदमीके सब चीज सेटल भऽ जाइ छै। साथी सब अभी शामके 7 बाजि रहल छै और अखन हम यूरोपमे छी और यूरोपमे अखन कहबै तऽ ठण्डा भी बहुत छै। अखन तक हमरा यूरोपमे 2 महीना भऽ गेल, लेकिन जाड़के मौसममे एली अखन तक जाड़ लगिते छै। जैकेट और टोपी हमेशा हमरा देखैत हैब, कैला ये जाड़ ज़्यादा लगै छै और ठंडी के वजह से पूरा यूरोप में बर्फ भी बहुत ज़्यादा गिरै छै। बहुते साथी के सवाल अबै छलै कि यूरोप के स्विट्जरलैंड हम जाय चाहै छी, केना होतै, स्विट्जरलैंड हम जेबै कि नहि जेबै। बहुते आदमी के स्विट्जरलैंड जाय के सपना है। यूरोप सेंजेन कंट्री कहबै तऽ जमा 29 गो है, जाहिमे 10-12 गो एहन कंट्री है जे बहुत मजबूत है, ओहि सैलरी भी हाई रहै छै, 10 लाख तक सैलरी रहै छै। जे सेंजेन में और दोसर कंट्री सब है जे कनि लो सैलरी मिलै छै। तऽ सबसे पहले स्विट्जरलैंड, लग्जमबर्ग, ग्रीस, फ्रांस, जर्मनी, ई सब जे छै यूरोप के बहुत मजबूत कंट्री है। एहि कंट्री में अगर अहाँ चलि अबै तऽ अहाँके स्टार्टिंग सैलरी स्विट्जरलैंड में 6-7 लाख से ऊपरे रहै छै और जर्मन में कहबै तऽ 2 लाख से स्टार्टिंग सैलरी है, 2 से 3 लाख 4 लाख और फ्रांस में भी 2 लाख 3 लाख 4 लाख, मतलब डिपेंड करै छै अहाँ कोन काम करै छी ओहिपर, लेकिन स्टार्टिंग सैलरी अते अते एहि कंट्री सबमे छै। अगर नेपाल से अहाँ डायरेक्ट स्विट्जरलैंड जेबै, फ्रांस जेबै, जर्मनी जेबै तऽ अहाँके बहुत पैसा लगै छै, बहुते ज़्यादा पैसा तीरे पड़ै छै। लेकिन यूरोपके जेना रोमानिया भऽ गेलै, Bulgaria, Croatia, Poland, Iceland, Finland, ई जते कंट्री हेबऽ एहि कंट्रीमे कम पैसामे आदमी सब चलि अबै छै। 12 लाख, 15 लाख, 20 लाख एते तीरे नहि पड़ै छै, एहिसँ कम तीरे पड़ै छै। और एहि कंट्री सबमे ज़्यादा नेपाल से भी आदमी सब अबै छै और एहि कंट्रीमे जब चलि अबै तऽ अहाँ एहिसँ कोनो भी यूरोपके 29 गो देशमे जा सकै छी। स्विट्जरलैंड जायब, जर्मनी जा सकै छी, फ्रांस जा सकै छी, स्पेन, इटली, सबतर जा सकै छी, मजासँ घुमि सकै छी। अहाँके ने वीजाके जरूरत पड़तै, ने कोनो कुछो एहन चाहबे नहि करू, बस प्लेनके टिकट लिउ और बसके टिकट लिउ, कथू से जा सकै छी, मजासँ घुमि सकै छी और अपन ड्रीम कंट्री घूमेके सपना पूरा भी करि सकै छी। साथी सब एगो बहुत इम्पोर्टेंट मैसेज अहाँ सबके देबऽ चाहै छी। यूरोप के सबसे पावरफुल कंट्री स्विट्जरलैंड के मानल जाइ छै, तऽ की स्विट्जरलैंड अहाँ सब जा सकै छी कि नहि? 100% अहाँ सब स्विट्जरलैंड भी जा सकै छी। आब कहबै अहाँ सब कि स्विट्जरलैंड हम सब केना जेबै? देखियौ, यूरोप यूनियन में 29 गो कंट्री है, 29 गो कंट्री में से कोनो देश में अगर चलि एलियै तऽ अहाँ स्विट्जरलैंड भी जा सकै छी, लग्जमबर्ग भी जा सकै छी, ग्रीस भी जा सकै छी, फ्रांस भी जा सकै छी, इटली भी जा सकै छी, जर्मनी, स्पेन, एहि सब तर जा सकै छी लीगल तरीका से अगर अहाँ यूरोप में चलि अबै तऽ। स्विट्जरलैंड एते पावरफुल कैला मानल जाइ छै? कैला कि स्विट्जरलैंड में स्टार्टिंग सैलरी 7 लाख से 8 लाख के महीना होइ छै। आदमी सब 7-8 लाख के महीना स्विट्जरलैंड में कमाए लै छै। तऽ अहाँके लाइफ में अगर अहाँके सपना है कि हम यूरोप के स्विट्जरलैंड में जाए तऽ जा सकै छी। जेना हम अखन यूरोप में छी और हमर एगो बहुत बड़ा सपना छै कि एक बार जरूर हम स्विट्जरलैंड जेबै और ई हमर सपना जरूर पूरा होतै, कैला कि हम अखन यूरोप में छी। अहूँ सब अगर एक बार यूरोप में चलि अबै तऽ अहूँ सब स्विट्जरलैंड, यूरोप के कोनो भी कंट्री में मजा से जा सकै छी, विजिट करि सकै छी। साथ ही सब ई बहुत आदमी सवाल करै छलै कि स्विट्जरलैंड, स्पेन, फ्रांस, जर्मनी, ई कंट्री सब बहुत आदमी के सपना छै और यूरोप में अगर अहाँ सब चलि अबै तऽ अहाँके ई सपना साकार भऽ जेतै। और जते भी साथी हमर वीडियो देख रहल छी तऽ वीडियो के जरूर लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै। अहाँ सबके लागि एहने एहने वीडियो यूरोप के बारे में लऽ के अबैत रहै छै। यूरोप के बारे में अगर एहन कोनो अहाँ सबके डाउट है, कोनो चीज जानऽ चाहै छी तऽ जरूर हमरा कमेंट कऽ सकै छी। साथ ही सब वीडियो केहन लागल, ज़्यादा से ज़्यादा वीडियो के लाइक कर देबै, शेयर कर देबै। अगर शेयर अहाँ सब करै छी तऽ जकरा यूरोप के बारे में पता नहीं है तऽ ओकरा सबके पता होतै और ओहो सब अपन यूरोप के ड्रीम कंट्री में आबऽ के प्रयास करते और अपन सपना के पूरा करते। Thank you.